माँ माँ तोरा आम चुरा के के बीड़ी सोच से रह ना। हो ओ तो जे तू मारला है लाठी लो के। हाँ। अभी तोरा गाल में कबास लगा दियो। हम बाप रे, ए छोरा, की तो तोरा दूरा पड़े तो तू बदमाशी करबी रे भैया। हाँ ई सब घर से निकल के विध कल को हन कौने हाँ। हमहू सब विध कर दै छियै। हनका माँ ये दूरा। माँ तोरा आ जाई ना विध कर दी। ए भाई, ए भाई, ओ म्या, हो म्या, ए बाबू गे बाबू, ए म्या गे बाबू हे। जरवा कहीं के है अहाँ सब कैला काने छियै? तऽ अहाँ सब कैला कानै छियै? गेदा गेदा हमर ननद विदा होय, बेटी विदा होय तऽ काने है। हमर भाई विदा होय तऽ हम ने कानबै? जब कोन ढंग के मरदावा। चल ले छोरा के। ए चल ना भैया, ले ना लोग बढ़िया से कह दही चोरवा बनोरवा सब जे है। चल चल हाँ। चल चल। की कहै छै हमरा पर एते दिक्कत होइया हमरा रोटी पूटी खाय में, हाँ। रोटी सब खाय में खाना सब। हाँ। एक दिन रोटी बनबै छली हम, हाथ पकि गेल हमरा रोटी के साथ। बुझियो बुझियो तऽ ई बात तोरा पहिले रोटी हमरा पकड़ै कहैके जब- चाही ना। रोटी पकले तऽ पकलै हाँ। मगर हाथ हमर नहीं पके के चाही जे हमर हाथ पकि गेल। तू तब चल। પછી चल जल्दी हमरा विदागरी चलो करा दिया। जबरदस्ती जेना होतै तेना हम विदागरी करा दै छियै तोहर, तू हाँ। चिंता नहीं कर। हैं हां चलो विदागरी केना नहीं करतै। हमरा जे है ना हम्म किछु छोट हाँ छोट छु ना। हाँ लेकिन हमरा जे है ना छोट ने हम गोरे समझैत रहै छी, ओहि चलते हम तोरा भैयो कहि दै छी। हाँ तो तब ठीक तो है। तोरा हम आइ काल्हि छोट हाँ। करके अथी देलियो। हां ओहि चलते हमरा बोले में भैयारी अच्छा ने नहीं लगे। समझ लियो। हां भैयारी छियै तऽ अपन भैयारी में बात करै तब छी। विदागरी ठीक है नहीं तब। चलो जल्दी करू एकरा जल्दी से जल्दी होय विदागरी करा के जैसे हमरा भाई चले। के हाथ गोड़ झड़क गेल आ एकरा तो हाँ। नैहरा में जाके बैठल है। तो तोरी के एकरो सबके केहन हमर बुझ। सास ससुर है समझ नहीं आवे है कर। तू चल ना, तू विदागरी केना नहीं करते रे? देख हाँ। लेबै तोरा सास आ ससुर के कते हाँ। ताकत हो। हैं ए तो विदागरी वो नहीं बाहर करते। उड़ ने खसा दिया हूं। हमरा भाई के हाथ गोड़ झड़क रहल हन आ ई नैहरा में जाके बैठल है। हैं हां आ सुन ना तू चिंता किया करै छै रे? हां तो वो मार उड़ ने फंसा अरे दिया। बने तो रोड जाम है। जैते साइड होते अपने उ सब जा रहल छै ना। चलू चलू चलो अब आइए गेलिए ससुराल। यह घर है। हां यह है। चल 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 तो पहुंचिए गेलिए तो देखियो रे हाँ। कुर्सी आर लगले हो रे। और यहाँ पर लागले रहे, कोई कोई आवे है तो बैठ जाए है। अंदर है अंदर। ससुर बुझा पैसा कौड़ी वाला हो की हाँ पूरा कारोबार फैलेने हो। हाँ सब अपने है ससुर के। अच्छा कनिया कनिया छियै? हाँ बाबूजी बोलथिन ना। तऽ सुनू ने की कहलहुँ की हाँ जे ओ सिमरदही वाला पाहुन अबै छथिन, आइ विदागरी छियै। गेदा गेदा 2 दिन बचिया तऽ गेल ना होले तऽ एते जल्दी जल्दी कथी ला आबै है? आब की कहू आदमी तेहन खिसियाह छथिन जे कहबाक जोग नहि। आ हुनकर बात यदि नहि मानू तऽ तुरते फूलि कऽ व्यंग भऽ जाइ छथिन। ताहि दुआरे हमरा कहैके मतलब की जे हुनका आबै से पहिले की तैयारी करऽ पड़त, केना करऽ पड़त, से सब कऽ कऽ अपन रेडी राखू। आओर हम की कहब, इएह बात कहू, की कहब? अरे बाबूजी तैयारी के बात नहीं है, तैयारी तो हो जेतै, मुदा ई बात ई है कि तुरंते एलै दाय आ तुरंते केना लऽ जाल अथी होय। लोक नैहर सासुर आबै है 10 दिन 10 रात रहै है तब ने लोक गाँव घर के हवा पानी नीक बजा समझे है कन साल समाचार। ई बमहक पोता बड़ खराब है कने सिमर दही वाला। आब कहू एगो बात की बेटी के जखन बियाह कऽ देलियै हाँ तऽ उ तऽ आब दोसर घर के भऽ गेलै। हमर तऽ जतबे दिन अधिकार छलै बचिया के अपना एहिठाम पालि पोसि कऽ नमहर के लिए विवाह के लिए, आब जे छथिन ओ कुटुम्ब के नहि जनै छियै केहन खिसियाह छै से नहि अहाँ जनै छियै। केना ओ खिसिया कऽ जे मनमे आयल से अटपट बाजि देलक। बौआ तऽ ओहि दिन गेले रहै ओहिठमा हुनका संगे। बौआ तू गेल रही ने सिमरदही? देखली केना खिसिया खिसिया कऽ बजैत रहथुन। आब हम ससुर ई हैत हमर की कहै छै पोता, आ दुनू आदमी के बीच में जे ओकर बजनाइ अटपटांग, आब की कहू हमरा तऽ लाजे मुँह कठौत भेल छल। हम की बाजू आ नहि बाजू, चुपचाप छी बुझलियै कि नहि? हाँ तैं कहलहुँ जे ओ अबै छथिन तऽ की केना करऽ पड़तै से। आब तऽ घरके तऽ कनिया तऽ अहीं छी, हम अहींके कहब। आ बुढ़िया कतऽ छै? बुढ़ियाके तऽ बुझिते छियै जे केहन लोक छै। तहन जाउ अहाँ जे जेना करैके हुए से करू। अच्छा ठीक है छै बाबू तऽ। हाँ। हम कहलियै कि जे एगो ननद है एगो भौजाइ है एखन, हाँ सब गोरे नीक जकाँ रहब घूमब फिरब। आ ई देखियौ तऽ केना जिद कऽ कऽ बिदागरी बिदागरी करै, आबे दियौ ओकरो हम नचा दै छियै, बिदागरी केहन होइ हम देखा दै छियै। बुझै छियै ने बेटी ककरो पहाड़ थोड़े होइ छै, बेटी तऽ अपन जे जन्म देलियै हन ओकरा जे अपना सीना में लगा कऽ पोसलियै, आ तै बेटी के आब जमाए हमरे गलती छी जे आब ओहने खिसिया जमाए खोजि कऽ हम केलियै, तऽ आब उपाय तऽ नहि छै। एगो काज कर ने बौआ, एहि कुर्सी सबके कनि सरिया के एकठाम राखि दहक। हम नहि करबो। किया? सब पिनकौआ है कहल हम एक दिना गेल रहियै तऽ बड़ा मारलो। मारलो कहूँ? हाँ। आब कह आब की करबही, अब ओ छथिने तेहने लोग तऽ की करबै, तू धिया पुता जानि के कुछ कहलखुन तऽ आब उपाय नहि छै, ओकरा बर्दाश्त करो, कुर्सी सबके सरिया दो। आ दादी कतऽ गेलखुन? दादी गेलखुन हाँ? ओ मियाँ। देखी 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 बाबूजी। हाँ। आ कल्याण माँ जी कहाँ गेलै? वएह तऽ हम बौआ सब पूछै छियै जे बुढ़िया कतऽ गेलै, बौआ कनि खोजी बौआ गेलै। दादी कहाँ रे? जो तऽ बजे नहि आता ताले जे है ना हम दाई के तैयारी कऽ दै छी। अच्छा। अरे हूँ जेतै तऽ कोनो तऽ व्यवस्था करतै ना सनेश के, खाली हाथे केना जेतै? सही नया बात छै। लोग उतार है कन। हाँ, हाँ, की हाँ। करतै ओकरा ससुरा के लोग सब? हाँ, ठीके हम बात दाई छै। के दाई छियनि तैयार करे ला। हाँ, जाओ, जाओ, दाई जाओ। छियै? हाँ, जाओ। देखी दाई। हाँ भौजी। अरे खाना आर खेली कि नहि दाई? हाँ भौजी खा लेले, मगर अहाँ के छोड़ के जाय के मन नहि अरे दाई करैया। उहे बात हम कहै छी कि अरे एगो ननद है कन नीक जकाँ रहब, आ ई देखियौ तऽ अहाँके मेहमान जे है एते कम अथी के बिदागरी बिदागरी। मार के भगा दे कुत्ता। आबे दियौ ने ओकरो हम नचा दै छियै सरदुआ के। कुत्ता सुनू पकड़ ने, के मार के नीक जकाँ भगा। तैयार हो गेली ना? हाँ, तैयार अरे हो गेली। हम ई दुआरे कहै छी हमर ननद चाँद नियन सुन्दर है, लोक देखते जे देखते रहि जेतै। आ कहली ई हमर दाइ तऽ अहाँके हमरा चिन्हबो नहि करे, अहाँके पीछे रहत। हाँ ये भौजी, अड़ोसी पड़ोसी के बच्चा हमरे लग रहे छै। कोई बात नहीं, अहाँ अपने दै साथे छियै। अरे अपन बच्चा अपने होइए, कन अहाँके तऽ ओना भतीजी है की? ठीक। हम माँ जी के देखै छी। ठीक छै। अहाँ नीक जकाँ फेर से खा पी ली। हाँ। हाँ। दादी गए। की भेल रे? बाबा ताके छलो, जल्दी चलू। रे बुढ़वा के तऽ एखन हमेशा जे एखन फँसि रहतै, आब की भेल अहाँके यौ? जल्दी चलू। कहलहुँ की भेल? रे तकै छलहुँ तखन से एते काल कतऽ छलियै एते काल? हाँ? बाड़ी में छलियै बैठल, हवा में। बाड़ी में छलियै बैठल, बाड़ी में छलियै बैठल। ई बुढ़िया के देखो कखनो मतलब हाँ, घर में घंटा नहीं रहो। अरे कहलियन कि हिनका कुछो तऽ पताए नहीं हन, एगो बाड़िए नहीं कि एगो घरे नहीं हिनका। कनि हवा में बड़ सुंदर हवा बड़ तें पर बैठ गेलियै हे। कहलियन उ जे अथी नमहान है हुनकर। हाँ। से सिमरदही वाला कांदरा जिद के नहीं बाबू के की बोलू जाके बिदागरी कऽ देला कांदरा आबै है बाबूजी। हाँ हाँ आबि रहलखिन हन। मिलने के मैं। क्या करू जल्दी से हाँ। तैयारी करू। के फोन के छै? हमरा बाबूजी कहै हम दाइ के तैयारी कऽ हाँ, हाँ। देलियै। लिअ तैयारियो कऽ देलकै, हमरा नहि कहलकै। ले चल आबि गेलियै ना? हाँ, हाँ, इएह आबि गेलियै। घर है ना? हाँ, ये घर है, चल ना भैया। चल, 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 तू पीछे रह, हम आगू जेबै रे। ठीक है, चल, चल। चल। बड़ बहन चोद। रे सब भाग भाग गेलौ रे। ओ, के कोन नहीं देखै छियौ? देखियौ तऽ घर में कोई नहीं ए, हो। घर में होते हन। ए, भाग ले के ना रे, कुर्सी टेबुल तऽ लगले हो दूरा पर। वाह, तोरी के सब तऽ लगले है, कहाँ भाग गेल है? सिटी जे बजल वही पर बुझाय सब भाग गेल। हाँ, डेरा के भागलौ। हाँ। लेकिन हम सब के देख लेलियो। हाँ। कहियौ केहन केहन हौ। हाँ, कहू ना। कहै छियौ। अरे सासु बुढ़िया ससुर बुढ़वा असर हो जे है जुआन, आ दुनू प्राणी में झगड़ा भेलौ आ चल गेलियौ रैयाम। बोल भैया रामे राम, रामे राम हो भाई। बुढ़वा घुसल बुढ़िया लऽ के घर में। रामे राम हो भाई, बुढ़वा घुसल बुढ़िया लऽ के घर में। वाह, बड़ी मस्त गाना गेला हन हो। तो बोला ना तोहर अथी तऽ नहीं हो। तोहर के हाथ अरे, दुखा गेल झोरा। अरे, ए, को छी? मेहमान छी तू आ चिचियौ हम तोरा यहाँ बना के। है? पागल कहीं के। अहाँ रहै छी अहाँ सब ये। जता जता हम जब कहाँ रहब? चिचियाते चिचियाते हम- ये ना कहू सीटी मार के हम आर करे की कोनो पुलिस के गाड़ी आ गेल, ओहि चलते हम तो डर। ए, नया जमाना आयल छै ने रास्ता पर बाबा। ते बकरी यो, यो, छलै यो, कि हटै यो, नहि यो, छलै तऽ हमरा पाहुन सीटी छी हो। हाँ। ए तेरी भला के हमरा भैया। तऽ डरे एकदम आउ, लगे मोन छी। घबरा गेल जे के छियै के छियै। अरे बाप रे बाप, जेना पुलिस वाला ने सीटी मारे। बैसू बैसू बैसू, कहू तऽ भला जेना पुलिस के थाना वाला जे गाड़ी बजै छै ने। सबके खुरछू ना खुरछू। सुन लेलियै खूब। बेचारा हम सब गाय भैंस नजर आबै छी जब देखियौ खूब तऽ, ऐं, पर कुटुम्ब बात देखियौ अहाँ गोरो लागे के सर सर नहीं यार। गोर लागि लेलियै हम। अहाँ देखलियै ना? ना पकड़ के ना गोर लागे के। अहाँ सबके नहि होय तऽ लिअ। लाग फेर। खूब हाँ, लाग। के आशीर्वाद दे गोर लागै छी हम। खुश रहू। एम्हर लाग ना रे आई एम्हर। जाओ, आ नहीं लगता तो नहीं लगता, हम नहीं नहीं लाग- बची लगवा। हमरा तऽ मोन नहि करै छै लागे के, लेकिन लागि हमरा जाइ छै। ननद से जरूरी है। बड़की भौजी एना नहीं गोर बोल। लागै छी। नीके रहू, खुश रहू। केना बाजै है यौ एमने मार। केना नहीं बाजतै? भाईजी, केना बाजै छै? नीके बाजै छियै। ई बताब कि अहाँके नींद नहि आबै है एखन? अरे 2 दिन हमरा ननद के एला होल हन, हाँ। ठीक से नहि रहल हन, नहि खेलक पीलक हन, आ बिदागरी बिदागरी शोर मचेने छियै। केना होतै? घरे कुटुम्ब के विदा करबैत करबैत 4 दिन बीत गेलै, अहाँ सब भेजवा के मंगवा लेलियै। बेचारा के मनोरथो नहि पूरा भेल। है केना? तऽ केना नहि? अरे ओकर मनोरथ पूरा हो आनो, हमर एगो नहि। बाबूजी नहीं है, भाई भजाई नहीं है, हम तऽ कोने कुटुम्ब मे गेलियै हम, हाँ? तब आ नहि कहियो तऽ आइलो छौ हाँ, छुच्छे बियाहे केलकै, अगर दाई के कोनो है सोगारत भेलै ओकरा? भाई देवर है कन छुछु ना रा देवर। देखियौ ए, ए, सब नहि कहियो। बेचारा छौकबो नहि केलकै कहियो। छुछु ना कर ले, ई तऽ आरो बेसी बोल। देखियौ। बेसी। देखियौ ये? करैया। कहलिया वाजिब बात तैया जानियो यौ। बहु के हाल। हाँ। रे नहीं जामा रे अहाँ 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 सर समाज के बात आर नहि बुझै छियै? की समाज में नया बेटी के बियाह केलहुँ हन, अखन नया जमाय छथिन, ई कनि खिसियाह छथिन, ताहि दुआरे हिनका आगू में हमसब बाजै में मजबूर छी। हाँ। लेकिन एकटा बात कहू, तुरंत जे बेटी के हम बियाह केलियै, एहिठाम के नैहर के मोह तुरंते छूटि जेतै जहाँ एना के बजै छियै। जे हम की करू, ओकरा नहि रहल जाइ है। कहली जनमहान के जब नहीं नींद आबै है तऽ तकिया के पजिया के नहि रहै होइ है फोन। तकिया के 100 रुपया निकाल देलकै हन उ। तीन गो तकिया जल्दी फाड़ि जल्दी देलकै। करू, हमरा टाइम नहि अहाँ हेतै। तऽ जाति बुझायब। बैसू केना बैसू परेशान भऽ जाइ बैसू छी। पाहुन की बैसू, बैसू, अयो हमरा आउ सब बैसू, तऽ अहूँ मुँहे बैसू खराब कऽ देलियै हमरा। बैसू की कहू जे हमरा दस परेशानी केने है। बैसू कहियो बैसू। कहलकै हमरा से बिदागरी नहि होतै, तू चला। हाँ। की कहलहुँ? कहली की हाँ जे दाई के जे जोड़ है हाँ। उ सनकल पागल तऽ नहीं है। की करबै, नया कुटुम्ब छै, ओ नहि ने बुझै छै हमरा सबके घर के परिस्थिति, हमसब कोन टाइप के लोक छी। सब गाँव के अलग तरीका होइ छै, अलग रहन सहन होइ छै। आब ओहि हिसाब से एलखिन तऽ आब हमही सब खिसिया कऽ कोनो बात बजबै, ठीक बात भेलै? देखियौ तऽ दमाद एलै आ जे एकर मुँह पर नुओ नहि रखलियै हम कपार पर। ई मुँह मन के हमरा अथी कऽ देलक, ई सब व्याकुल कऽ देलक, बुझलियै? आब कहू ई बूढ़ आदमी के हम अहाँके कहितो ई बात कि अपने ने चीज के ख्याल राखै के चाही। कहलियै अरे दाइ की कहली की की करबै आब, my बाप कते दिन हमर हमरा आरके घर दुआर अहाँके राजपाट काम दए, आब सब दिन अहाँके ससुरे में रहै पड़त, बुझलियै? अरे ऐसन बात नहि कि अहाँके हम हमेशा के लिए भेजै छी कन। अरे एगो हमर ननद छियै, बाकी फोन के जमाना है, फोन से हाल समाचार पूछैत रहब, आ वैसे नहि होतै तऽ ओ हटिया नहि है कन, हाँ। हटिया में आबैत रह, हम फोन कऽ कऽ नमहान के कहबै दाइ के ले ना मिल जाए। ठीक छै भौजी, जाय के लिए तऽ कोई बात नहीं छै, मगर जाय के हमरा मन नहीं करै छै कन। कि देखियौ न दाइ, हमरो नहि भेजै के मन कर, लेकिन की करू, मेहमान के जिद पर हम अहाँके भेज रहल विदा एते करै दिन छी। पे आइबे करलियै कना, 2 दिन नहि होलै कना, 2 से दिन तऽ के हमहूँ बाद जानै जाय छी के कि पड़े, हमर मन ननद नहीं नहि करे हमरा जाय के। नहि 2 दिन रहल, नहि खेलक पीलक, आ ससुरा में तऽ जानबे करै छै कि कैद रहै है लोग, हाथ उठाय पर रहै है, पिंजरा में बंद करके रख दे। हाँ बाकी कोई बात नहीं दाइ, अहाँ बिल्कुल नहीं टेंशन लाब, आ नहि कोई तरह के अहाँके दिक्कत हो तऽ हमरा फोन करब। अरे हम छी ना, हम अहाँके पूरा करब, अहाँ ससुरा में नहीं जाउ। मन लगे तऽ फिर हम चलि आब। हाँ कोई बात नहीं, हमरा दुल्हा के छोड़ हाँ के। फोन करब। हाँ। आ हम मेहमान के कहबै दऽ देबै, बेटी ठीक के छै। बहाना लगा देबै कि हमर बेटी के कनि देखे के है, ठीक ठीक है? ठीक। तऽ नीक जकाँ अहाँ जायब रहब, बुझलियै? कोई तरह के नहीं अथी करब, सास माय के बोली विचार में रहब, बुझलियै? ठीक छै। हम देखै छियै बाहर में मेहमान के खाना, ठीक खाना नीक जकाँ खाना। ठीक। ए हाँ भैया, हाँ कते टाइम लगेने हो, कहीं ना जल्दी कर दो, हम भाग जबो, हमरा बड गर्मी लग रहल है। अच्छा कहै छै ना, ओहो सब तैयार करते तभिए ना। कते देर लगेने? अरे अहाँ सब किया धरफड़ाइ छी? बेटी के विदाई छियै, कम से कम ओकरा तऽ कपड़ा बस्तर लगवा दियो, खानो खेते ओहिना विदा कऽ देते भुखले। अंदर में ठीक है, त जल्दी कहियो बाबूजी। हाँ हाँ, कहै छियै कहै छियै जल्दी। अहाँ सब धरफड़ाउ नहि, तुरते एलियै तुरते की कहै छै जे अहाँ सब जाइ मगर आरो काम धंधा रहे है ना। दूरो जाए से के तऽ है बुझलियै ना, ने। दूरो जाए के है हमरा। हो तो जे तू मारला है लाठी लऽ के, हाँ। अभी तोरा गाल में कबास लगा हम दियो। बाप रे, ए छोरा की तो तोरा दूरा पर तो तू बदमाशी करबी? तू तो बदमाशी करछल तभी हम भी तो बदमाशी। तो तू हुआ उल्टा सीधा बोले छली तब न अच्छा, तोरा बोल, घर मारे बोल, ले। बोल, बोल। देख लहक, चल बुआ, देख लहक एकरा। कबास लगा देबो सास से बैठो। आ बैसू ने तऽ बैसू बात ने। नहि लगा। अरे धिया अहाँ धिया पुता को तऽ कुछ कहने छलियै, कुछ करले। हे बुआ, देख लियो एकरा। हे बुआ, ई छोड़ छोड़, गाल में कबास लगा दे हमरा ई। नहीं अहिना कहलक, अहाँ बैठू ने। आ समझाबै नहि छी धिया पुता के। समझेबै ने। अच्छा बैठ। पोता छियै अहाँ, ओतऽ उ कठ केने हेबै। अब उ जानि कऽ की फुफा जानि कऽ किछु कहिए देलक तऽ कोन कबाज बड़का देखने हो तो बगल में खरही है, ई कई दुआरे एना बोल रहल। साफ फुफा देख लियो, देख लियो गाड़ी जे पढ़ रहल हम, देखियो कहाँ गारि पढ़लक हन उ? ओ तो हमरा गाल पड़ला के साथ हम भी एतऽ गाल पड़ै छी। देख लियो बदला ल रहल हन। अच्छा चल, हमरा- धिया पुता छै बौआ, मुँह बंद कर। हम अपन भाई के दुआरे दम कसने छी, न तऽ एकर दम ल लेबै हम। हौ, हाथ में ए चमका भैया, दो, छोड़ दे हाथ छोड़ दे में काट बच्चा दो। धिया पुता की दम लेबी? तऽ तू समझा दह एकरा। हम समझा दे छै। हाँ। ए बुआ, बैठा, ठंडा में बैठा न इधर। तऽ तोरे दम ल लेबै। ठीक है तो बैठ ना। दाय हाँ माय। जे कहलका ने भौजी, हाँ। उएह बात से मानी है बुझलह? ठीक आ है। कहीं ठीक ठाक से की करबो है ना? ठीक छै। कुछो कह देतै नहि किछु बाजिहा। ठीक है। हमरो ना सबके कुछो बाजबै सीधा कुट देबै हम। केना हेतै? हम सब केना बसलियै अपना घर में से कह। अरे माँ जी, केना बसबै? ई जे कहै एना ये छथिन, बसै है। पहिले वाला जमाना नहीं है कन, की बुझलखिन? कनिया देखियो, ये ज्यादा डराहू के नहीं चाहिए, बर्दाश्त के भी उतनी रहे के चाहिए। बात ठीक है। साफ से तो साफ जगह रहते आ अथी आदमी के साफ साफ जगह होई। आ ज्यादा जे पानी हद करते सर से पानी तो ओकरा साथे तो वो करबे पड़ते। की हम बात तो चुप थोड़ी ना नहीं रहबै। दाय, चुप किया रहबियै? अहाँके हम सिखेली पढ़ेली, हम अपन मंत्र तंत्र किया हम अहाँके सिखेली, इहे दुआरे ना। तैयो दाय बाबू ठीक से रहिए बुझलह? ठीक। आ कोनो दिक्कत है तऽ हम छियै, बाबू है, भौजाई है, भाय है, सब है तो ठीक छै। बुझलह? आ कोनो चीज के अथी नहि करिहे बुझलह? कुछ दिक्कत हेतौ तऽ फोन पर कहि सकै छै ना? हाँ गे माय, कह सकै छी। अरे माँ जी, हमरा ननद के कोई दिक्कत नहीं होते। आ दाय, अरे कुल अहाँ के मेकअप के सामान जते कपड़ा लत्ता सब धो देलियै। ठीक सुनू ने, अरे अहाँ ला छुहारा जे है ना, हाँ, तऽ चोरा कऽ खाओ, केकरो नहीं देखा। ठीक छै। बुझलियै? आ हम सम्हारि भेगना लिअ। भेगनी सब बहुते छै, ना, खा ना। लै छै। चोरा कऽ खाओ। ठीक छै। चल ठीक, चल जाय हमर बेटी जाय। बाबू से भेंट कर लेबै बेटा। रे भैया, हाँ ई सब घर से निकल के विध कलको हन कॉलेज, हाँ। हमहूँ सब विध कर दै छियै। हनका दुरा। आ दे दा विध कर दी। रे भाई, रे भाई, ओ म्या हो म्या, ए बाबू गे बाबू, म्या गे बाबू हे। जरवा कहीं के है, अहाँ सब कैला काने छियै? तऽ अहाँ सब कैला कानै छियै? गेदा गेदा, हमर ननद विदा होय, बेटी विदा होय तऽ काने है? हमर भाई विदा होय तऽ हम नहि कानबै? जब कोन ढंग के मर्दावा छी। चल जाइ छोरा के। ए, सब ले बुआ। यार में कबास लगा दी तो बच्चे के ओकरा लगा दे। छोड़ से रहो ना। सब तो सब हम नाच करबे। तो ओकरा सबके चुप कर है ना। जे हो विदा करी करावे उहो नहीं होते। गेदा गेदा, गे ई मर्दावा की मौगी है के? हैं तऽ अहाँ सब कैला करै छियै? जे दाइ हमर ननद विदा है तऽ करब नहि यौ। आ हमर भाय नहि विदा होइ है। दाइ मरदा लग जाइ कन बकलियो लग जाइ कन। ओ भैया हो, ओ मालदा गाछी में जाकर तोरा कलकतिया के चोरा के लाइ हो। बाप रे। नहीं गए बाबू के बाबू जी से पी ला दे बाबू ना के नहीं दाइ माय चुप रह, चुप रह दाइ, चुप रह, चुप रह। हो गेलै दाइ, नहि काम हो गेलै। चुप रह ने दाइ, ई सब कुटुम्ब सब सुनथिन की कहता। जा जा निके निके जा जा, निके जगह रही हो, निके जगह सब कुछ करियो, बुझलो? ककरो से जल्दी मुँह नहीं लगबियो। मर दाइ के दाइ जय मरदा ला पुलिस के गाड़ जका कला बजै है के मर। जा जा जा। साइड हो जा बउआ सब, साइड हो ना, तो हमरा टाइम लग रहा ज्यादा। चलो चलो रे भैया, कितने बजे? अरे कते भीड़ लागल है, रास्ता क्लियर नहीं करियो, केना है जेतो भौजी? हाँ, ये बात है। सारे दिन बा। हाँ, चलो, चलो, चल, चल।